हम मीरा मिश्रा सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत करै छी। आइ हम मधुश्रावणीके पहिल दिनक दुनू कथा सुनाबऽ जा रहल छी। अपना सबके पंचमी दिन दूटा कथा होइए, एकटा कथा होइए नाग पंचमीके आओर दोसर कथा होइए विषहरा जन्मके कथा। तऽ पहिले हम नाग पंचमीके कथा सुनायब, ओकर बाद हम विषहराके जन्मके कथा सुनायब। अहाँ सब बनल रहू वीडियोमे, हम दुनू कथा अहाँ सबके सुनबै छी। चलू हम पहिल कथा शुरू करै छी। एक दिन एकटा बूढ़ी एगो धारमे स्नान करै लेल गेलै। ओहिठाम एकटा धारमे एगो पातपर 5टा से विषहाराके पुआ देखलखिन, लहलह लहलह करै छलैए। बूढ़ी माता कनि गौरसँ देखऽ लगलखिन। तखन ओ पाँचो बहिन जे विषहारा रहथिन ओ कहलखिन जे हे बूढ़ी माता, हम शिव पार्वतीके सन्तान छी, हम गौरीके पाँचो बहिन हम बेटी छी, हम मर्त भुवनमे एलहुँ हन जे जे हमर आइ पूजा करत, आइ नाग पञ्चमी छियै, तकरा धन्य धानसँ भरि जेतै, हँसी खुशी रहत, आ जे हमर पूजा आइ नहि करत तकरा हानि हेतै। से अहाँ भरि गाम घरे घरे जाकऽ कहि दियौ गऽ जे आइ हमर पूजा करत। तऽ बूढ़ी माता कहलखिन जे अहाँके पूजा केना करत सेहो अहाँ विधि बता दिअ। तऽ ओ अपन कहलखिन जे चिकनी माटि आनि कऽ घर दुआरि नीप लै लए, पोति लै लए, थुमहा बनबै लेल, नीम नेबो खाइ लए, मतलब तीत कोत खट्टा मीठा खीर घोरजौर बना कऽ खाइ लए, दुआरिपर विषहारा लिखै लए, डोका आनि कऽ पीराके कपड़ामे गाय गोबरमे भगवतीके सिरमे सटै लए, भगवतीके सिरमे विषहाराके चिन्ह बनबै लेल, जेना अपना सब पञ्चमीमे करै छी सबटा विधि ओ विषहारा बता देलखिन। कहलखिन एहि विधि विधानसँ जे हमर पूजा करत तऽ सबके कल्याण हेतै। जकर नव विवाह भेल छनि सेहो दूध लाबा हमरा चढ़ेतथि, फूल पत्ती लऽ कऽ से हमरा आश्रय देतथि, तऽ हम कहियो किछु नहि हुनका परिवारके करबनि, हुनकर अखण्ड सौभाग्य बनल रहतनि। सबटा जेना अपना सबके होइए सबटा अपन पाँचो बहिन विषहारा बूढ़ी माताके बतेलखिन। बूढ़ी माता अपन एलखिन गामपर तऽ सबके कहलखिन घरे घरे जे एना एना बात, हम गेल छलहुँ नहाय लए तऽ एना एना बात। तऽ बहुत गोटा हुनकर बातके मानलखिन, पाबनि केलखिन, आ किछु गोटा हुनका फूसि फटकमे उड़ा देलखिन उपहासमे जे अहिना कहै छथिन, एना कतहु भेलैए नहि। केलखिन तऽ बड़ बढ़िआँ, बड़ सुन्दर। जे सब पाबनि केलथि सब अपन हँसी खुशी बड़ सुन्दर। रातिमे जे सब गोटा सुतलथि तऽ जते गोटा पाबनि केने रहथि से तऽ बहुत सुन्दर अपन भोरे उठलथि, आ जे सब पाबनि नहि केने रहथि सब सुतले रहि गेलथि। आब की भेलै नहि भेलै ई ककरो पता नहि चललै। सब अहाँके मरि गेलखिन, केओ नहि जीबैत। गाममे हाहाकार मचि गेलै। बाप रे, अन्याय भऽ गेलै। घरक घरक लोक सुतले रहि गेलै, परिवारके परिवार खतम भऽ गेलै अहाँके। सब गोटा फेर एहि बूढ़ी माता लग गेलखिन। कहलखिन हे बूढ़ी माता, अहाँ जहिना गेल छलियै धारमे नहाय लए, अहाँके कहलथि, तहिना अहाँ फेर आइयो जइयौ आओर किछु उपाय उएह करथिन जे ई सब जी जेतै। केना एते लोक से मरि गेलखिन आओर ई अन्याय कोनाके हेतै? अगर हुनका लगमे से कोनोसँ कोनो उपाय हेबे करतै, अहाँ एक बेर जइयौ। बूढ़ी माता कहलखिन ठीक छै, हम जाकऽ बुझै छियै, जे हमरा कोनो उपाय बतेथिन तऽ हम अहाँ सबके बतायब। फेर बूढ़ी माता एलखिन ओहि धारमे स्नान करैके लेल तऽ फेर ओहिना पात पर पाँचो बेचारा लह लह करै छलखिन। कहलखिन जे एना एना गाममे अनर्थ भऽ गेलै, बहुत गोटा तऽ केलथि, किछु गोटा नहि केलथि, से सब सबटा सुतले रहि गेलै। तऽ बेचारा कहलखिन हम तऽ कहनहिए छलहुँ जे जे नहि हमरा पाबनि करतथि तऽ हुनका हानि हेतनि। आ तऽ नहि, अहाँ से किछु करियौ, अहाँ शिव पार्वतीके सन्तान छी, अहाँ लग सब उपाय छै, अहाँ हमरा किछु से उपाय करियौ जे केना ओ सब जीव जेथिन। आब ओ सब पाबनि जे कहबै, जेना कहबै तेना ओ सब करथिन। तऽ फेर पाँचो बहिन कहलखिन जे जाउ, अखन जे सब पाबनि केने छलखिन ने हुनकर सबके हाण्डी बर्तनमे देखबै खीर घर जर एको रत्ती लगलो भिड़लो हेतै ने तऽ ओ लऽ कऽ सबके मुँहमे सटा देबै तऽ सब जीव जेतथि। आओर आइ आइ जे ई पञ्चमी भेलै हन, एकर 15म दिन फेर से पञ्चमी तिथि जे एतै तऽ मैना पञ्चमीके नामसँ हुनका सबके ओहिना कहबनि विधिवत सबटा करै लेल, तऽ हुनको सबके कल्याण हेतै। आ ओसब जे मरि गेलखिन, मरिके जे गेलखिन ने तऽ मर्रे मर्रे हुनकर सबके नाम पड़ि गेलै मर्रे। किछु देखैत हेबै किछु गोटा से अपना सबके समाजमे, ओहि दुआरे ओसब मर्रे कहै छथिन जे जे ओ पाबनि नहि केने छलखिन तऽ से सब अहाँके मर्रे कहै छथिन। तऽ फेर 15म दिन जे ओ ने मैना पञ्चमी एलै ने, ताहि दिन ओसब फेर ओहिना जहिना अपना सब एम्हरका लोक केने छलखिन तहिना ओहो सब विधिवत ओहिना केलखिन। सब सबटा चिकनी माटि आनि कऽ निपलखिन पोतलखिन, अहाँके थुम्हा बनेलखिन, दुआरिमे विषहारा लिखलखिन, भगवतीमे के घरमे गोसाउनिके सिन्दूर पिठार दऽ कऽ अहाँके प्रसाद नीम नेबो सब किछु चढ़ेलखिन, विषहारा भगवतीके सिरमे लिखलखिन, डोकामे गाय गोबर लऽ कऽ पियर कपड़ामे सटलखिन। जतेक अपना सबके होइए विधि विधान सबटा केलखिन। फेर सबगोटा हँसी खुशी रहऽ लगलखिन। इएह अपना सबके कहल जाइए जे अगर केओ बहुत गोटा जे कोनो चीज करै छथि तऽ ओ कऽ लेबाक चाही। धर्म काजमे कखनो पाछाँ नहि रही। पूजे पाठ करै लेल ने कहलखिन तऽ कऽ लेबाक चाही। अपना सबके एहन मान्यता अछि जे हँ, जे सब करै तऽ ओ कऽ ली, ई नहि कि हम नहि करब। जे सबके हेतै से हमरो हैत। तऽ ताहि दुआरे एहिसँ अपना सबके ई सीख भेटैए। तऽ चलू ई भऽ गेल पहिल कथा। आब सुनबै छी अहाँ सबके दोसर कथा। दोसर कथा, एक दिन शिव पार्वती दुनू गोटा मिलके अपन अहाँके गंगा स्नान एलै, दुनू गोटा झिलहरि खेलै छलथि। महादेवके मोनमे प्रेम प्रसङ्ग उत्पन्न भऽ गेलनि। ओहि परमे एकटा पात परमे 5टा से विषहाराके बच्चाके लह लह करैत महादेव देखलखिन। हुनकर जे संतान उत्पत्तिके भाव छलनि ओ जे देखलखिन ने तऽ ओ संतानेके स्नेहसँ ओ देखलखिन आ कहलखिन जे जे कतेक सुन्दर ई बच्चा सुन्दर लगै छै, ओकरा संताने जेना ओकरा मानि लेलखिन पाँचोके। तऽ अपन जे अगिला दिनसँ जे नहै लए अबथिन तऽ ओहि समय बच्चा सङ्गे खूब खेलाबऽ लगथिन। ओ बुझि गेल, मानि लेलखिन जे ई पाँचो हमरे संतान छथि। अपन अगिला दिनसँ गौरीके तऽ बहुत काज राज रहनि, तऽ कहथिन जे नहि अहाँ जाउ, हम नहि जायब, हमरा एतेक अहाँके भाँग पिसल यऽ, एतेक अहाँके टहल यऽ, कार्तिक गणपति छथि, ई हमरा बहुत रास काज यऽ, तऽ अहाँ जाउ अपन स्नान कऽ के आउ, हम अपन बादमे जायब। तऽ महादेव असगरे आबै तऽ ओहि पाँचो विषहराके पौआ सङ्गे खूब काल अपन खेलाय लागै। सब दिन जिनका देरी लगनि तऽ गौरीके मोनमे शंका भऽ गेलनि जे महादेव एते एते काल कतऽ रहै छथि, आ हिनकर पछोड़ धरब, देखै छी जे आखिर कतऽ एते काल रहै छथि। तऽ गौरी जे पाछू लागल पाछू लागल एलथि तऽ महादेव अपन ओहि सरोवरमे पाँचो बहिन विषहरा सङ्गे अपन खेलाइ छलथि, खूब अपन लागल छलथि। गौरीके ई देख कऽ तामस उठि गेलनि, हुनका किछु अलगे माथमे चलऽ लगलनि जे कहीं ई से आब ई पाँचोसँ प्रेम करै छथि, स्नेह करै छथि, हमरासँ नहि प्रेम कम कऽ देत, एहि तरहके भाव हुनका उत्पन्न भऽ गेलनि। गौरी अहाँके ओ पत्ता हुनका पाँचे विषहराके लेलखिन, नीचाँमे पटकि देलखिन आ मारऽ लगलखिन। महादेव कहलखिन हँ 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 हँ, हिनका सबके नहि किछु कहियौन, ई अहाँके से संतान छथि, ई हमर संतान छथि, ई अहाँके पाँचो बेटी छथि, अहाँके बेटी नहि ने छलए, अहाँके कार्तिक गणपति दूटा बेटा तऽ छलथि, अहाँके बेटी नहि छलथि, अहाँके ई बेटी छथि। तऽ तखन पार्वती कहलखिन ओ हमर ई बेटी छथि, तखन तऽ ई सबके कल्याण करथिन ने, तऽ हँ हिनका से मर्त भुवन पर मे भेज दै छियनि, आओर अपन सबके जतेक भक्त छथि से सर्पके जतेक प्रजाति होइ छै ओहिसँ जे नुकसान होइ छै सबके ई से रक्षा करथिन। तऽ कोना करथिन हिनका से केना पूजा पाठ किछु भी किछु तऽ एहन हेतै जे तखन हिनकामे शक्ति हेतनि, किएकि पूजे पाठ केलासँ देवता पितरके शक्ति शक्ति होइ छनि। गौरी पुछलखिन, महादेव कहलखिन हँ सावन महिनामे पञ्चमी तिथिसँ लऽ कऽ तृतीयाके तिथि तक हिनका घरे घरे पूजल जेतनि, हिनका घरे घरेमे चेन्ह बनायल जेतनि, आश्रय देल जेतनि। नवविवाहित जतेक रहथिन, नवका विवाह भेल रहतनि, हुनका जे पूजथिन हुनका परिवार पर कहियो कोनो साँप से नहि क्षति पहुँचेतनि, से ई पाँचो बहिनके वरदान सब पर बनल रहतनि। ताहि दिनसँ हुनका फेर अपना सबके मर्त भुवन पर भेज देलखिन। ओहि दिनसँ अहाँके से सब गोटा अपन विषहाराके पूजा करऽ लगलथि। एहन मानता अछि जे ई विषहाराके पूजा केलासँ अपना सबके से हुनका से रक्षा होइए कि साउन भादवमे सबटा नदी नाला भरि जाइ छै, हुनका सबके प्रकोप घरके तरफ भऽ जाइ छनि। तऽ हमरा सब जे अपना सब जे हुनका पूजा पाठ करै छी, आश्रय दै छियनि, तऽ अपना सबके कुशक लेप नहि होइए। हुनका वरदान भऽ गेलनि जे शिव पार्वतीके सब संतान छथिन पाँचो बहिन विषहारा, तऽ ताहि दुआरे अपना सब विषहारा पूजा करै छी, गौरी पूजा करै छी, मधुश्रावणी पाबनिमे शिव शिव पार्वतीके पूजा करै, हर एक कोनो भी पूजा अनुष्ठानमे हर एक देवी देवताके पूजा करै छी। तऽ चलू इएह छलै दुनू दिनके कथा। बहुत रास अहाँ सबके फरमाइश छलै जे अपना सब पञ्चमी पाबनि किया पूजै छी, एहिके पाछू की कथा छै, तऽ हम अहाँ सबके दुनू कथा सुनेलहुँ। तऽ अहाँ सबके अगर नीक लागत एक एक शेयर जरूर करबै, आओर सब गोटाके अखण्ड सौभाग्यके प्रतीक मधुश्रावणी पाबनिके हम बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई दै छी। तऽ चलू हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला।